कि नहि धान रोपनी के? आँय? बुझियौ रे, अगला खेती में से जाके है के रोपनी करे ले। बुझियौ, कदमा कैल है कि कदमा करेबै? बुझियौ, भिनसर से यहाँ सब एके खेत में लागल छी आँय, आ उधर 12 कट्ठा के से कदो करे छी आँय, सब में नहीं यहाँ जे रोपनी करबै। बुझियौ, जंगल वाला है तऽ ओरिया कऽ बीची उखाड़ू, ओरिया कऽ बीची उखाड़ू, बुझलियै? आ नीक जकाँ रोपन दियौ, गड़बड़ा के नहि चाही। बुझियौ, एक तऽ यहाँ जे है ओते महंगा जे है बनि लै छियै कऽ आँय, आ नीक से जे नहि रोपबै तऽ हमर खेती केना आबाद होतै? आँय, नाश्ता भेटल कि नहि भेटल? अरे तोरी के, बलचनमा नाश्ता लऽ कऽ नहि एलै? भिनसरे कने रहियै दू दू गो मड़ुआ के रोटी आँय, आ जे मूंग के चटनी बना कऽ भेज दिएला जन बन ले, आ से देखियौ आँय, ताहि दुआरे नहु नहु न कऽ रहलै हन। ठंडा उंडा चललै कि नहि? सुआइत सुआइत जन बन सब बच्चा सब जे है लेटुआन भेल है। आँय, की कहै छी रे, अकेले हम कतऽ कतऽ देखू? भरि चौरमे तऽ हम कए बेर एलियै हन, कए बेर गेलियै हन तऽ ट्रैक्टर वाला के पीछे। आँय, आब रोपनी के समय भेलै तऽ जे है खानो वाला के हमही देखियै। आँय, अच्छा ठीक है, कन लगाड़ कऽ के रोपियौ, कन लगाड़ कऽ के। हाँ हाँ, अगिलो खेती में जाके है। अच्छा, देखै छियै नाश्ता वाली सबके, बुझलियै, खाना बनलै कि नहि। हाँ, अचारो लेबै ओहिपर? ठीक है, अचार, कच्चा मिरचाइ आ ओहिके बाद जे है मूंग के चटनी सब भेज दै छी, बुझलियै? आ मड़ुआ के रोटी। ठीक है, ठीक है, ठीक है, हम भेज दै। हेलो। हेलो। हाँ मंगल। हाँ। कहलियै दोस्त, कनि हम ड्यूटी पे जाइ छियौ, बुझली? हाँ। कनि घर पे अयता, हमरा कनिया के कनि डॉक्टर पर लऽ जैतियै, डॉक्टर यहाँ। डॉक्टर तर लऽ जेबौ? हाँ हाँ। की कनि भेलौ हमर तोरा कनिया के? तबियत खराब है कनि मनि, कोइ माथा दर्द है, बुखार लागे है, देह हाथ दर्द करे है से। आ हमरा जे कि जे छुट्टी नहि दे रहलै हन सर, कहलखिन अबै लए। अच्छा ठीक हो, आबै छै तऽ लऽ जेबौ, देखा देबौ। हाँ तऽ आ ने, हम तोरे फोन लगाबै छलहुँ बड़ी देर से, तू फोने नहि उठाबै छली, अभी उठेलियै हन फोन। नेटवर्क के बड़ा प्रॉब्लम रहै छै। की कहियौ दोस्त, आ ने, बड़ा लफड़ामे पड़ि गेलियै हन। हमही लऽ जेतै एकरा, मगर हमरा छुट्टिए नहि दे रहलै हन आ लेटो होइ छियै। ठीक, राख, आब अइहे। ठीक हो, आबै छी। सुनै छियै? हाँ। कहली कि हम जा रहलियै, बुझलियै? सर फोन केलकै हन कि जल्दी आउ ड्यूटी पर, बुझलियै? ठीक है, कतऽ कियाकि जाउ ने। बड़का बड़का ऑफिसर सब आबे आबे वाला है ना, तऽ वहाँ पर नहि रहबै तैना तऽ दिक्कत भऽ जेतै की। ठीक है, जाओ, टाइम से जाओ, जल्दी आ आइए। सुन ने, हम दोस्त के फोन कऽ देलियै हँ, ओ एतै अहाँके लऽ जायत डॉक्टर लग, ठीक छै? दवाइ उवाइ दिलवा देत आ बढ़िआँ से रहब, ठीक है? हाँ हाँ, अहाँ टेंशन नहीं करू, अहाँके दोस्त। हाँ। ए मनसुखा, देखी देखी देखी। आ चलि एलही बुझी अरे हमरा। तू फोन करबी, हम नहि एहन भऽ सकै है? हमरा तऽ भेलै तोरा से मुलाकाते नहि हेतै। बुझी, एना थोड़ी अहाँ होइ दुनू छै। के दोस्ती देख के तऽ हमरा उ दिन याद होइए कि जेना लोग कहै छै ने कि कृष्ण सुदामा के दोस्ती है, एक दूसरे के साया बन के साथ रहै छै। हम तेहन तऽ पहिले छियै एकरा अहाँ सब। कहने रहिए, जब बीच बजरिया रोकतौ जे पुलिस प्रशासन रे मनसुखा, फोन करिहे। तऽ कोनो चीज के दिक्कत होतौ तऽ हमरा फोन करिहा की। आ ओ करबे करै छियै फोन, हर चीजमे तोरा हम अच्छा, खोजबे तेकर करै मतलब छियै। अहाँ के लेल आ दोस्तीनी के लेल कुछो नहि? केहन बात कहै छै दोस्तीनी? अरे जते हमरा दोस्त से दोस्ती है, तते अहों से दोस्ती है, बुझलियै? अच्छा। हाँ। हमरा कहाँ कुछो कहलियै कि हाँ, मुसीबत में आ, जब भी खाली रहो तो फोन अरे करब। अहें के मुसीबत के लेल तऽ हम एलियै हन। दोस्त कहलकै कि डॉक्टर के पास लऽ जाय, तऽ अहाँके ले एली हन। हाँ दोस्त। अहाँ जेबै तब ना। हाँ, बिल्कुल। अच्छा, अच्छा, बिल्कुल, ठीक। हाँ। सुनू ना। हाँ हाँ। तऽ लऽ जइहक मंगला, ठीक छौ? हाँ हाँ। हमरा आबे में टाइम लगतै। अरे तू जो ना, डॉक्टर तऽ लऽ देबै, सुइया के जरूरी ठीक तऽ है, हम सुइया निकलै छी घोपवा जल्दी। देबै। अच्छा ठीक है। पानी के जरूरी पड़तै, पानी चढ़ा देबै। ठीक है, जाओ। हमरा केकरो जरूरी नहीं है, बस अहाँ के जरूरी है। बुझियौ, हम तऽ कहलियै अहाँके डॉक्टर के जरूरी है। नहीं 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 नहीं, उ तऽ बहाना छलै। ओ तऽ चलू, कोई बात नहीं, हम ही डॉक्टर बनि जाइ छी आ जे चीज के दवाई बीरो सुइया के जरूरी है तऽ हम ही घोपि दै छी। चलू अंदर। घर में जे है, घर में गुबदी मारि कऽ बैसल रहै है का आँय, आ जौन बन जे खेती में है तकरा कोनो परवाह नहि। आँय कनिया, ये कनिया। अहिने मन करैया कि हमरा साथ में सटल रहू। सही। छै बने बाद में। आ हमर घरो वाला तऽ चलि जाइ छै ऑफिस से, साँझ में एतै। अहाँ 4 बजे तक निकलब। सही बात। अरे थोड़ी बहिनी, ई पुतहुआ हमर केकरा से बतिया रहलै हन का? आँय, बेटा तऽ हमर ड्यूटी पर गेल होतै। आँय, आ घरमे कोन मर्दा बतिया ही का? कहली कि चलै छी की? आ ठीक है का, जाओ। जब फोन करब। ओ काका। के छी बौआ अहाँ? बुझ हमरा नहि चिन्है छह? अरे हम छियै मंगला। ओ हिनकर मंगला बेटा ओहि अरे टोला पर- मनसुखा के दोस्त छियै, भेलियै जिगरी यार। ओहि टोला। हाँ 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 हाँ। अरे कते दिन एलखिन गेलखिन, अहीं नहि चिन्है छथिन। तऽ है, हम देखबै तब ने कहबै। देखी देखी, गाँव में बुझाइ छै रहबे नहि करै छथिन। आ ठीक है, जाओ जाओ अहाँ जाओ। दिन ठीक है, समय चलै छी। खराब है, लबा लबा नहीं करू। ठीक, हाँ। हम चलै छी की? है। चलै छी। जखनी हमर बेटा रहत तखनी किया तू अबै छे रे जे सुना सुना घर में अरे अबै छी? बेटे हमरा फोन कऽ के बजन छलै, कहलकै डॉक्टर से देखा देला, तऽ उहे डॉक्टर से देखबै छलै, सुइया आर घोपि देलियै हन, बुझलह? बेटा आब हमर ठीक भऽ कहलकै जेतै। हन? हाँ। अच्छा ठीक, हम ठीक है, चलै जो। छी की? बाय, जाओ। जो, कथी होइ छल से? अरे तबियत खराब छलै, भूख उख नहि लगै छलै, केना दुन मन करै छलै, चक्कर करबै छलै, तऽ हिनकर बेटाके कहलियै तऽ कहै छै कि अच्छा दोस्तके हम बजा जाइ छी, लऽ कऽ चलि जाइत कर डॉक्टरके पास, हमरा ऑफिस जाना जरूरी है। अच्छा ओ सब बात छोड़ू। हम्म। रे आइ जहाँ बुझलियै कि जे खेत में जन से रोपनी कऽ रहले हन, तो ओकर नाश्ता पानी किया नहीं बना देलियै? बाबूजी, हमर तबियत खराब छै तऽ हम कोना नाश्ता पानी बना देतियै रह? सब जन के सूखे पर रख लेथिन, कहथिन कि हम पैसे दऽ देब, अपन अपना घर से खा के अबै बुझियौ। जेतै कऽ। सब जन बन लेटुआन भेल है कि ओतऽ पर नाश्ता के बेगर। आँय, धीमे धीमे जे है खेत में धान रोपनी करे है, ओकरा खियेबै पियेबै तब ने जे खेती धान धान तऽ रोपतै। तबियत तऽ नीक रहतै तभी ने खाना बना अखनी कऽ 12 देबै। कट्ठा खेत है बचले। तऽ होटल में लऽ जैथिन कऽ, खिया देथिन कऽ। अच्छा ठीक है, जाओ जाओ। अयथिन हिनका देथिन। जाइ छै के कहबै जे पाइए बढ़ा कऽ दऽ देब खाना पीना के साथी। जब पुतोह के मन खराब छलै तें दुआरे नाश्ता पानी नहीं बनेलकै, तें दुआरे। हाँ सर, कल सवेरे सकाल चले आएंगे। हाँ सर, घर पे कहीं काज था इसीलिए चले आए। ए, हाँ सर, एक मिनट। ककरा से बतियाइ छै? हाँ कृष्णा, हमर सर छलै ऑफिस वाला। अच्छा, आबि गेलै? हाँ, आबि गेलै ड्यूटी ड्यूटी पर। पर सँ? हाँ हाँ हाँ। आयो, गाँव में पूरा हल्ला छौ कि तोहर उ जे छौ दोस्त मंगला। हाँ हाँ मंगला। हाँ? कही ना, की बात? ए, तोरा कनिया के साथ फसल छौ उ। ए, तू बता भऽ गेली हन? ओ हम हमर बता दोस्त भऽ है। गेलहुँ कि दुनिया बता छै से कह न के? दुनिया बता तऽ हइए है पागल, तूहू पागल भऽ गेला दुनिया के चक्कर में। ए, हम सही कहै छियौ, फसल छौ ओकरा संगे, दिन दिन भरि दिन भरि राति तोरे घर पर रहै छौ ओ। अरे कोनो बात नहि, तोहर गलत फहमी भऽ गेलौ। हम ही ओकरा मंगला के फोन कऽ कहलियै कि दोस्त, हम ड्यूटी पर जाइ छियौ, हमरा कनिया के तबियत खराब है। अच्छा। तऽ कनि डॉक्टर के लऽ जइहक, दवाइ उवाइ दिलवा दिहन, सुइया उवाइ दिलवा दिहन। अच्छा, आ हम की कहै छियौ? हाँ। एखनो जे छै ने सतर्क भऽ जो, नहि तऽ एहन बड़का सुइया लगेतौ कोनो दिन जे लगबिते रहि जेबै सुइ। दो, तू सब तऽ हमेशा गंदे सोच रखै छही, इएह कारण छै तोरा सबके बियाह शादी नहि होइ छौ। ए, गंदा। सुन। हाँ। सुन, कोनो मौगी के पास में कोनो पराया मर्द आबि कऽ भरि दिन आ भरि राति रहतै, ओकर घरवला घर पर नहि रहतै? हम ही कहलियै छल कि नहि रहिए वहाँ पर। अरे तू घर ने पर। आइ नहि कहलियै, मोन खराब भऽ गेलौ तऽ। हाँ। ओकरा तऽ रोज देखै छु लोक। दूर, एहन कोनो बात हमहूँ नहि सब रोज है। देखै छियौ। यार, हमर दोस्त है कन, तऽ हमर घर पे आना जाना कर तऽ सबके बुरा लागै छौ। हाँ। ठीक छै, देखे बुरा तऽ नहि लगै छै। हाँ। लेकिन जब बाद में बड़का बड़का एते बड़का बड़का सुइया निकलतौ ने ई सब में से, जो यार। पेट में से जहन निकलतौ तहन याद। जो यार, केहन बात करै छी? जो जो, हमर फर्ज छलै, हम कहि देली, जो। आ रे अपना किशोरी जी के हो हो, अरे अपना किशोरी जी के टहला बजेबै यौ, हम मिथिले में रहबै। अरे हमरा के छी? हम छी टुनिया। की बात? कतऽ जाइ छियै गाना गाबिते? बुझियौ, एक गेल छलियै चौक पर, बुझलियै? चौक पर एगो चाय पीली हन आ ओकर तऽ भागल भागल एलियै। हम घर जाइ छी, कतऽ जायब? अच्छा, घर जाइ छथिन। कैला पुतहु चाय बना के नहि दै छनि? ए गछिया, की चाय बनेतै का? आँय रे, छै तऽ पुतहु, हमरा सबटा घर अंगना के काम काज करे पड़ै है का, बुझलियै? पुतहु के कोनो सुख नहि, नाव लए खाली पुतहु है का। आ काका, बुझलियै? एक बात ए बोलियै? हिट जीट में ज्यादा रहत, ए लिपस्टिक रे, फेर लवली रे, तऽ की रे, कहाँ रे आइ, लेकिन घर अंगना के काम जल्दी नहि करैत रहै। एगो बात बोलियनि? हाँ। हाँ, हिनकर बेटा केहन छै? हैं कि ओकरा मंगला के जे बोले के कोनो काम जे कहै छनि करे ला, ई नीक बात है? हैं, कोनो बियारे बहू के बोखारो लग गेल तऽ रे मंगला कहाँ छै, आ हमरा बहू के हियाँ ले जो, हमरा बहू के हुआँ ले जो। हैं रे, तऽ ओ दुनू जिगरी दोष है कहाँ दुना। हम तऽ मंगलाके ओते नहि जनै छियै, लेकिन हमर बेटा कहलकै जे हमर जिगरी दोस्त है। कक्का एगो बात बोले तऽ कोनो काम कहने होतै तें दुआरे गेल छलै। हमहूँ देखने रहियै कऽ मंगला घरमे हमरा गेल रहै। है तऽ हमर बात पहिले सुनथिन ने। हाँ कहू। हिनकर पुतह मंगला छै फसल छनि। है दिमाग खराब है अहाँके, दिमाग खराब है? हैं आइए हमरा बेटा के दोस्त है मंगला, आ केना फैल जेतै हमरा पुतहु से? अरे पूरा गांव में तऽ हल्ला भेल छनि। हैं दोस्त छनि, देखिए अथिन ये दोस्ती में एक दिन कुश्ती बढ़िया से होतै। ओनाहिते लोक सब कहै जे कौआ कान लऽ कऽ भागि गेल, हैं तऽ लोक जे अपन कान देखतै कि कौआ के पीछे पीछे दौड़तै। तऽ ये बताथिन जब मंगला के कोनो लालच नहि तऽ हिनका घर पर कैला आबै छनि? रे हाँ? दोस्ती में लोक जे है दोसरा के मदद कऽ दै है, हेल्प कऽ दै है। ओइसे अहाँ कोई सब बात नहि बुझै छियै। ओइसे कोई केकरो मदद नहि करे, आ ओइसे केकरो पास कोनो फालतू के टाइम नहि रहे कि केकरो दूरा पर चल जेतै आ अपना टाइम के बर्बाद करतै। जाओ बात कहल भऽ गेल, जाओ अपना घर जाओ। सही में अपना घर कोई जाओ। आदमी नीक बात। टेरे रे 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 टेरे टेरे टा टा। बउआ। हाँ बाबू। बुझी आय क्या बजे ड्यूटी जाइ छी तू? सुबह के कखनो 8 बजे निकलि जाइ छै, कखनो 9 बजे, कखनो सुबह 7 बजे चलि जाइ छियै। ओ कोनो टाइम नहि हमरा, जखनी सर फोन करे तखनी चलि जाइ छियै। आते लेट कर एली हन? हाँ बहुत ऑफिसर सब आयल छलै ने तऽ लेट लागि गेलै। अरे हमरा एकटा बात जे है बार बार दिमाग में खटकैत रहै है। की बात? बार बार खटकैत रहै है। की बात बाजऽ ने। रे घर अंगना के जे भी दिक्कत है परेशानी हो, जेना बहुए के तबियत खराब हो जाइ हो। हाँ। तऽ ओ छड़ा ओहि टोलबैया जे मंगला है तकरा किया कहै छी कोनो काम करै लए? आँय कानून करी तू बहू के जाके जे डॉक्टर देखा दिए ले। हाँ हमही कहने छलियै फोन कऽ के। देख बौआ दोस्ती यारी हौ तऽ बाहर में जाकर निभा दोस्ती यारी, ये ना जे सुन्ना सन्ना घर में जे नहीं घुसा दी नौजवान के। आँय अरे दिन समय खराब है, अगर कुछो भऽ गेलै तऽ ओकर जवाबदेही के लेतै? अरे एहन कोन कोनो सा बात नहीं बाबू, हमरा ओकरा पर बहुत विश्वास है, बुझलक ने? बचपन से साथे में रहते एले हैं, आज तक हमारा साथ में कभी विश्वासघात नहीं केलकै वो, तऽ आब करतै? हैं रे आब उ जुग नहीं रहलै जे दोस्त दोस्त के मदद करे है का। आइ काल्हि के दोस्त तेहन दोस्त सब है का तोरा दुश्मनी कऽ ले है, तोरा दुश्मनी कऽ ले है का। तें दुआरे हम बड़ बुजुर्ग छी, अनुभव केने छियै एहि सब बात के, तें दुआरे बात पर ध्यान दी कि हम की कहि रहल छियै। एहन कुछो नहीं होतै, ठीक छै ने? एहन कुछो नहीं होतै। खाना पीना खेलह? कहाँ जाइ छह? रे जौन बोन नहीं खेती रोपै है। रोपा गेलै खेत? हाँ ओकरे पाइ दिए जाइ छै का। ओ जाके दऽ दहक। सब है खेत पर बैसल। पैसा दऽ दहक। आइ ओकरा नाश्तो पानी नहीं भेटलै का, जाइ छै का नाश्ता के साथ ही पाइयो दऽ देबै। कुछ एक्स्ट्रा पैसा दऽ दहक नाश्ता पानी। अच्छा ठीक है, घर पहुँच हम आ रहल छियौ का। अच्छा पहुँचै छियै। ठीक। कहले कि किया एते देर लगा देलियै, जब अहाँके पता यऽ कि अहाँके दोस्त चलि जाइए काम करे, अकेले रहै छी हम घर पर, तऽ अहाँके बतबऽ पड़तै, फोन करऽ पड़तै तभिए अबै। आइयो तबियत खराब है की? अरे हमरा तऽ सब दिन तबियत खराब यऽ से बुझियौ। बुझियौ आइयो सुइया लैके मन करे है। अरे किया कने आबू ने जल्दी से, कोई नहीं है। इने सुइया लैत ले सबटा सिंच के पानी घींच लेबै आ खलिया सिंच लऽ के हम बौआइत रहबै। धत्तोरी के जाते बात नहीं बढ़ाओ बुझली, जल्दी से आओ। अच्छा ठीक है रखू, हम आबै छी। ठीक है जल्दी आओ। अरे यहाँ जैसा डॉक्टर रहते तो किया नहीं एहन पेशेंट सब दिन बीमार रहते। हम तो हमेशा बुझाइ छी कि बीमारे रहै छी यहाँ के बिना। डार्लिंग। हाँ डार्लिंग। कहली घर वाला अहाँके घर पर नहीं ने है? अरे नहीं है, और ऐसे भी वो देखी लेते तो कौन सा बड़का जुलुम भ गेल, तो जानबे करै छै कि अहाँ दोस्त छी, अहाँ पर बहुत विश्वास करैया। सही बात। अपना सब कुछो करबै तऽ कथी की दोस्ती निशा पे हाँ हाँ ही करे। हाँ यकीनो नहीं कर सके है। सही बात छै। हाँ। आ खाली बुढ़वा बुढ़ौरा तऽ देख सुन के निकलब, जब भी घर से निकलब तऽ बुढ़वा नहीं खाली नजर आवे के चाही। धूर ओकर तऽ नामे नहीं लिया बुढ़वा के, बुढ़वा हमेशा खाली काली बिल्ली के तरस्ता काटैत रहे, ओ तऽ बुझियौ एकदम दीवार है कन। ठीक छै चलू ना घर में, तऽ घर में चलबै तऽ की करबै, तब बैस के बात करबै। कतऽ छियै? ये ये कते नीक लागै छै अहाँके साथ में देखी तऽ। रुकू ने, एना केना करै छी हमरा, देखी देखी देखी, अहाँके कहै छै स्थिर रहै लए तऽ अहाँ स्थिर नहि रहै छी। ई की हमरा कनियाके साथ में हमर दोस्त एहन अवस्था में? अरे बाप। ठीक है जाओ। कत्ता कमीना हमरा साथ में तू विश्वासघात केले? हाय विश्वासघात? तोरा पे हम विश्वास केलियौ कि तू हमर दोस्त छ, हमरा कनियाके देखभाल करबै। अरे तो तोरा कनिया के देखे भाल तऽ करै छियौ, तोरा गैर हाजिरी में के देखते? हम ही ना देखभाल पूछे तऽ हर चीज के अरे पूर्ति करै एतेक छी कि अच्छा अहाँ के दोस्ती, एतेक गहरा दोस्ती है तो यहाँ दोस्त केना बाजि देलिए? तऽ किया अखन जे अहाँके देखलहुँ दुनू गोरा पछेने अरे छलियै छोड़ू ओहन ना, अवस्था। पर जेना मजाको मस्ती नहि करै छै लोक दोस्त से। खबरदार, एहन मजाक मस्ती होइ छै पजिया के? है अहाँके एना तऽ दिमागे पति मे पत्नी कीड़ा यऽ। करै छै जेना अहाँ एकरा साथ चिपकल छलै तेना। हाँ। सब हमरा गाँव में कहै, हम केओ बात के विश्वास नहि करै छलै, कहै छलै कि हमर दोस्त यऽ आ तू ही कमीना हमरा साथे विश्वासघात केले। अरे दोसे छियौ हम, दुश्मन कहाँ बनलियौ हम? आँय, ओनाहिते तो तू अपना कनिया के हमरा तऽ छोड़ि के जाइ छली। खबरदार, देख ई हमर कनिया है, तू हमरे सामने में हमरा कनिया के पजियाबै छै तऽ पीछे कथी कर दो अभी रे? है से जवाब दे ना। हाँ, कथी कर छै? रंगले मनाबै अहाँ छलियै? पागल भऽ गेलियै। हम जे पागल मन से भऽ गेलियै बाजै हन? सबसे बड़ा गलती कऽ देलियै हम कि एकरा घरमे हम बुला के। हम बुझती के हम बुझते कि अगर तू एहन छै तऽ दोबारा हम घरमे घुसे नहि देतै तोरा। अरे हम तऽ हम जबरदस्ती थोड़ी एलियौ, तू ही हमरा फोन कऽ कऽ के बजाबै छली ना। आँय, हम तोरा पे कते विश्वास केलियौ मंगला, कते। हाँ, हम कहलियै दोस्त नहि, तू हमर भाय छै, मगर भाय दोस्त की दोस्त के नाम पे तू दुश्मन भऽ गेला बिल्कुल ही। सुनू ने, ई जे अहाँके घर वाला अपना दुनू के प्यार के बीच में दरार बनल है, बुझलियै? एना करू, एकरा खत्म कऽ दियौ, अपना सबके रास्ता साफ भऽ जेतै। रास्ता के कांटा ई बनल है। केहन बात कहै छै अहाँ? सही। खत्म कर देनाइ तऽ मामूली बात छै की? कथी है, अभी कोई हैयो नहीं है, दुनू आदमी छै, पकड़बै, मारि देबै, सीधे बाथरूम में धऽ देबै। ठीक छै, तऽ जे अहाँके नीक लगैया करू। जल्दी करू, जल्दी करू। देख, अखन तो देर नहि भेल हन, निकल हमरा घर से, चल हमरा घर से। बता भऽ गेल के? बता भऽ गेल? अहिना- बता अहिना- भऽ गेलियै? हमरा पे हाथ हाथ उठेली? हमरा पे, हमरा पे हाथ उठेली? हाँ, हमरा पे है से कहू ना, हमरा पे आ तो छोड़ हमरा मार हम। बोल, की चाहै छी? की चाहै छी तू? हमरा मार लेबही? जाइत रह। ये सुनू ना। ई तऽ मरि गेल, आब की करियै? मरि गेल तऽ लाश के ठिकाना करू, चल बाथरूम एना में। करै छी, छोड़ि कऽ अपना दुनू को भागो। भागबे कथी, पहिले लाश के ठिकाना करू। टांग पकड़ू, टांग पकड़ू। कोई देखै नहीं ना? नहीं देखै, लो चलो बाथरूम में। खोलो बाथरूम, खोलो बाथरूम, खोलो। हाँ, बस, घर में पता नहीं चलता। बस। आब की करबै? अहाँ भागे के रास्ता, कहीं पुलिस से, कहीं हमर ससुर, कहीं कोई तरह के बात। अरे केकरो कुछो पता नहीं चलते। एकरा बाथरूम में बंद कऽ देलियै ना, राति होइ दियौ, राति होते उठा के कोनो गटर में फेंक देबै, चाहे कोनो जंगल में उठा के फेंक देबै। ठीक। अहाँके ससुर पूछत ना तऽ कहब घर एबे नहीं केलियै। ठीक छै, ठीक छै। चल। लेकिन अहाँ घर नहि जाउ। आँय? हमरा तऽ बुझि पड़ै अहाँ हमरे घर रहि जाउ। बुझियौ, अहाँके घरे रहबै तऽ आओर हम बदनाम भऽ जेबै। हम जा रहल छी, अहूँ जाउ, घर जाउ। ठीक छै, अहाँके फोन करब तऽ अहाँ जल्दी आयब। हाँ हाँ। बाप रे बाप, की करू माय, ई कुछ समझ में नहीं आबैया। ई बैग, ई बैग चोरा के रखले, तऽ बुढ़वा आबे तऽ कहतै बैग है हमर बेटा के। बाप रे, गेले रास्ता के काट। कनिया। हाँ बाबूजी। बौआ कहाँ गेलै आइ? बौआ कहाँ एलखिन हन अभी ऑफिस से। बुझियौ दे, रास्ता में भेटल छलै का, ओहो ड्यूटी पर से घरे एलै, कहलकै बाबू हमहूँ आबि गेलियै ड्यूटी पर से, आ हम गेलियै जौन अरे बन के पता पाइ नहि तऽ दिए। भऽ गेल तऽ कोनो दोसरा काज भऽ गेल होतै ऑफिस के, चाहे कोनो दोस्त उस्त, हाँ हाँ, कहीं चलि गेल होतै का, हमरा नहि पता। हम घर एतै तऽ घरे ने रहिते रह। बुझियौ आँय, तुरते एलै, तुरते हमर बेटा कहाँ चलि गेलै का? बुझाय फेरो कहीं नहि बजा लेने होइ फोन पर नहि। नहि पता हमरा। अच्छा। चलथिन ने, ठीक। खाना निकाल दै छियनि, खा लेथिन बाबूजी। अच्छा ठीक है, खाना निकालू, अबै छी कनि बाथरूम से। हे हे, बाथरूम नहि जेथिन? बाथरूम केला जाइ छथिन? अरे ओनी चलि जेथिन ना। ओ कनि हल्का हेबै, कनि बाथरूम जाइ छी, हल्का भऽ कऽ मुँह कान धो कऽ नहीं हम नहीं अबै नहीं छी। नहीं बाबूजी, बाथरूम नहीं जेथिन। अरे बाथरूम बहुत महकै छै, हम साफ करबै तब जेथिन, ओना नहीं जेथिन। सब दिन गेलियै बाथरूम में, आइ हम खेती में जइयै? हैं, खेती में जइयै? हाँ। हाँ। नहीं, हमरा जा दिअ। बाबूजी रुकते ना, बाबूजी, बाप रे बाप। ओ रे, हमरा किया यहाँ रोक रहल छी? बाबूजी, आँय? बाथरूम साफ करबै तब जेथिन, नहीं जेथिन ना बाबूजी। अरे बाथरूम है लहू शंखा करे वाला, लैट्रिन करे वाला, तो लोग बाथरूमे में ने जेतै। अरे बाबूजी, बाबूजी, ई की करै छथिन बाबूजी? बाथरूम में नहीं ये जेथिन। तोरी के। गाछी में चलि जेथिन ना। अरे एना किया हमरा रोक रहल छी अहाँ बाथरूम जा से? आँय, किया रोक रहल छी? अरे हटू ना, जोर से लागल है हमरा। बाबूजी, बाथरूम बहुत गंदा है, हम साफ कऽ देबै तब तब जेथिन। ओ हे भगवान, हे भगवान, रे पानी झोंकबै सबटा गंदा बहि जेतै। हट हट। बाबूजी, बाबूजी, गाछी में चल जेथिन ना। अरे हटू ना, मजाक किया कहै छै? मन जोर से लागल है के बात बुझबे बाबूजी नहि करै रुक छै। जेथिन ना। बौआ रे मनसुखा, बुझियो अतऽ आका सुतल है का, की भऽ गेलै? बुझ पड़े शायद बाथरूम में गिर उड़लो त गेलै कि की। आ की नशा उशा में है? आइ नहीं पता बाबूजी। बौआ, अरे बाप, बुझाइ हमर बेटा मरि गेल। हमर बेटा की भऽ गेल? की भऽ गेल हमरा बेटा के? मनसुखा रे, मनसुखा बेटा रे, रे ई की भऽ गेल रे? गे माय गे, गए कहीं हम पकड़ा नहीं जाए पुलिस। रे हमारा बेटा के बुझाई है का, अरे सास वास सब बंद भ गेल ये। बाप रे बाप, रे बेटा रे, बेटा रे, अचानक तोरा की भ गेल रे? ये कन्या, ये की भ गेलै? ये अचानक की भ गेलै हमरा बाबूजी, बेटा के? हमरा नहीं पता ई कखनी एलखिन, कतऽ गेलखिन आ किया बाथरूम में एलखिन, हमरा नहीं पता बाबूजी। हम कोना रहबै, केकरा पर रहबै बाबूजी? इएह तऽ हमरा के फुरा रहल है। रे बेटा बिना हमहू के ना कर रहबै। रे बेटा रे, बेटा रे, मनसुखा रे, हे भगवान, की भऽ गेल हमरा बेटा के? की भऽ गेल? अहाँ अहाँ तऽ कम से कम जानतियै। अरे हमरा कहते तऽ हम बेटा रे बेटा, नहीं नहीं, अहे मारली बेटा के, अहे मारली हन, अहे मारली हमरा बेटा के। नहीं नहीं बाबूजी, की बाजै छथिन? सही बात कहै छी का। हमरा किया रोकै छली यहाँ बाथरूम में अबे से? किया रोकै छली का? बाबूजी। आइ जरूर हमरा बेटा के अहे अहे मारली हन, अहे मारली हमरा बेटा के। बाबूजी, हमरा पर केना केना एक ब्लेम लगाबै छथिन? अरे हमर पति छै, हम केना मारि सकै छियै? नहि। एना नहि भऽ सकै छै। नहीं बाबूजी। हमरा वो भोटिया महिला कहने रहे का मंगला के बारे में, कहीं कहीं मंगला के हमरा बेटा के तो नहीं मार दिलियै अहाँ? मंगला के तो नहीं मार दिलियै बेटा के? नहीं बाबूजी, नहीं बाबूजी। तो फिर किया रोकै छलियै बाथरूम जा से? किया रोकै छलियै बाथरूम जा से? आँय, हम तुरंत तुरंत पुलिस पुलिस के फोन करै छी। नहीं बाबूजी। पुलिस के फोन बाबूजी, करै छै। बाबूजी। यहाँ के गिरफ्तार नहीं कर। बाबूजी, हम इनका पैर पकड़े छे बाबूजी, पुलिस के फोन नहीं करथिन बाबूजी। नहीं, आज आज ही मुजरिम, असली मुजरिम आई थी। हम पुलिस के फोन करै छै आ यहाँ पर एफ I R करब। नहीं नहीं। यहाँ पर एफ I R हम बाबूजी, करब। एना नहीं करथिन। छोड़ो। आब की हेतै? आब की हेतै? सबके पता चलि गेलै कि हमे मारने छियै, मुदा आब की कऽ सकै छी? एना करै छी, हम तोरके मंगलाके घर जाइ छी, मंगलाके बजबा कऽ लबै छी। की करै छी, नहि करै छी, सबटा रास्ता हमरा